अरे पेप्सी पिए बहिना ये सजनिया, कोका कोला पिए बहिना। अरे पेप्सी पिए बहिना ये सजनिया, कोका कोला पिए बहिना। कि चलू न हटिया पर यहाँ के कनिया छोला खुए बहिना। यही सब छोला खिया, छोला खिया। अरे पंखा डोलाई दियो ना ये सजनिया, पंखा डोलाई दियो ना, पंखा डोलाई दियो ना ये सजनिया, पंखा डोलाई दियो ना। कि हमके गर्मी बरसाता बे सजनिया, पंखा डोलाई दियो ना। कि हमके गर्मी बरसाता बे सजनिया, पंखा डोलाई दियो ना। बुझियो गर्मी में कछुर काट के ओछान पर रहि जाइ छी, बुढ़िया बेचारी रहै छल तऽ बढ़िआँ जकाँ बेना डोला दै छल बढ़िआँ जकाँ। आ से जहिया से मरल तहिया से कष्ट कटैत रहै छी। देखै छियै गर्मीके मारे भरि दिन देहके हगुअबैत रहै छी, घमौरी भऽ गेल हन देह, घमौरी एकदम। समतोला पुरवाली कते हमरा मिरचाई जकाँ लागल ये, पूरा माथा खोजला। समतोला पुरवाली। हाँ हाँ ढोरबा बाबू छथिन। बुझियौ ऐथिन ना बाबू, बैठथिन ना। देखी कहलियै ने अहाँके सैं के जे पाइ हम देलियै। हाँ बाबूजी कहलकै जे काका हम जाइ छियै लुधियाना, जे भाड़ा के पाइ कौड़ी नहीं है। आँय हाँ बाबूजी तब 2000 रुपया देलियै अहाँके सैं के, अखन तऽ घुमा के कोनो पाइ नहि देलक हन। बाबूजी गेलखिन तऽ तहिया से बैसले रहि गेलै, काल्हि परसू से काम धलकै हन। आ तते ने गर्मी है का गिरै है, गर्मी के मारे पूरा देह में घमौरी भऽ गेल हन, बुझली। बाबूजी हिनका तऽ देह में घमौरी, हमरा तऽ बुझाइए जेना कि कते ढील फड़ि गेलै, कते नोचू कते नोचू, हमरा तऽ माथे नहि शान्त रहैया। ढील अहाँके फड़ि गेल हन बड्ड भऽ गेलै, देखबे करै छथिन बुझियौ। अकेला के अगना घर ओना ताना में जे है अहाँके हम मदद करै छी, अहाँ हमरा मदद करू। आँय देखी तऽ बाबूजी लेकिन हमरा पेट हगुआ दिया, देखते देखते केना करै घमौरी छथिन भऽ गेल हन। केना करै छथिन। ई तऽ पेट तऽ अपनो से हवा लेथिन, लेकिन ढील जे छै जे माथा में तऽ फड़ि गेल, निकलते नहि तऽ हमरा कहू ना, हम एका गोट के ढील के सुरैर देब। देखी बुझलियै? हिनका ढील हेरबै छन। पुछियौ आ 20 साल के जो बात नहीं, से एक्सपीरियंस बात है नहीं। हमरा, 20 साल के एक्सपीरियंस। आँय माय सच में बाबूजी ढील हेर लै छलखिन। ओनाहि तो घर पर कोनो काम धंधा नहीं रहै है, हाँ। बैसल रहै छी चुपे चापे। आँय आ यहाँ के जे ढील हेर देब तऽ कते हमरा जे पुण्य होतै। ओ तऽ होबे करतै, लेकिन बाबूजी लोक सब देखतै तऽ की कहतै कि देखी बुढ़वा जाकर ढील हेरै छै। अरे छोड़ू ना, किया नीक देखतै? नहि ने छै। आई अंगना घर में एतै के गोसा? से तऽ सही बात कहै छै, तऽ हमर तऽ अकेला के अंगना घर है ओनाहि बाबूजी। तो यहाँ के से लुधियाना रहै है। हाँ ओ साय के तऽ बाते छोड़थिन, हमरा अड़ोसिया पड़ोसिया से ज्यादा दिक्कत है बाबूजी। दोसरा के छोड़, घुमू उधर, घुमू अहाँ के हाँ, गोट लेकिन के हम लेकिन सुन दै छी। आ माय गे माय गे। आ चमकुनिया मार गे भाऊजी महादेव देखे जाब, चमकुनिया मार गे भाऊजी महादेव देखे जाब। चमकुनिया मारबै ना हमें ढील मारबै ना, है चमकुनिया मारबै ना हमें ढील मारबै ना। अहाँ जे कहबै कनिया। हाँ बाबूजी अहाँ जे कहबै कनिया हाँ, हम बाबूजी। नथिया देबै ना। अहाँ जे कहबै कनिया। तऽ देर कोन बात के बना कऽ ला देथिन ना। अतने नहीं, हाँ अहाँ जे जे कहबै हम से से आनि देब। से- आँखि के काजर, होठ के लाली, मांग के टिकली, सच में नाक बाबूजी के नथिया। हाँ बुझलियै? बाबूजी हमहूँ चाहै छलियै कि एगो हमरो ऐसन कोनो आदमी मिल जाए जे हमर शौक अरमान पूरा करे, किया तऽ हमर घरवाला तऽ बाहरे रहै छथिन। हाँ हुनका से तऽ फोने से बतिया कर रह जाइ छी। आ केहन होइ छै नाक के कान के लिपस्टिक रे सेनूर रे, आइ तक तऽ कोई देलक नहीं हमरा खरीद के। सब पूरा करब अहाँके, सब पूरा करब। वो सारा काइलो खटिया जारा लगे, सारा काइलो खटिया जारा लगे, जारे में बलमा प्यारा लगे। वो सारा काइलो खटिया जारा लगे, सारा काइलो खटिया जारा लगे। बाबूजी हमरा पुकारियै। मन लगै है ना? आँय, मन लगै है ना यहाँ के? बाबूजी बाबूजी की करै छथिन? हाय हाय गई माँ गे, हाय ओना बेटी पुतोह के लोक करै छै। हाय नहीं नहीं सुनाई दे दे तो पहुंच गेलियै यहाँ। हाय हाय अहाँ गेल छियै? हाय कथी है केना छटम छटा करै छी बाबूजी? क्या कथी मारले? सासुर है तऽ बापे ने भेलै। लाज नहीं लग गया? सासुर भेला बाप के अंदर अरे कोनो गलत बात नहीं होय छलै। कते अहाँ के मन में पाप ये, हिनका माला फंस गेल छै तऽ कहि। बाबूजी सुनी जथन ये ये बेचारी कहै छै ने क्लिप जे हमरा एहिमे लगबै छलै बटन टूटल है ना। हाँ गे दुआरे बुढ़ा बुढ़ा जब बूढ़ से नहीं गेलिया की आय ये यहाँ गेल छी का हम पागल छी मन में पाप देखै छियै। जब हम ये देखलियै अंगना में त यहाँ किया एलियै? गई माँ गे भेड़िया लाइट घुरै छै यहाँ भेड़िया। आय हम त आयल छलियै हटिया जाय लागी सम करे लागी आय ई के के कर छथिन ढील तक आई बेटी पुतौ की हाय कते मन में सब करे छियै बुढ़ वृद्ध आदमी से एहन रहतै एहन बाप कोनो भेलै कि बात ससुर नहि भेलै है ना? नहि। आय एते हाथ दे मन में सब करे लगली तो ओना ई बेचारी हमरा साँझ भीतर चाय अहाँ पिया के दैया। साथ विदेश खटिया अरे त विदेश खटै छै त की भऽ गेलै साय खटै छै त चार गो गाड़ी पर चार गो गाड़ी देथिन हमर साय के अहाँ जकाँ से चल गेल त ओ दाम छी भऽ गेल। हाँ। फिर दाम ये छी काय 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 छै ना जाउ ना एतऽ से। हे जाइ छी ना जाइ छी हिनकर बेटा के कहबी हम सबटा बात एना ना करै छलै बाबूजी। मन में अपने पाप जैसन छी तैसन सोचै छी। आँय बाबूजी सही बात छै। बिलाइ नहि सुहाइ ले तऽ पहुँच गेल। बाबूजी सुनथिन ना कहीं कहि देते हिनकर बेटा के त बात बहुत बढ़ जेतै। एना करथिन जाथिन आ सुनथिन ना रात के मिले के होतन त रात के अइथिन अन्हार में। हाँ, अन्हार में। ठीक ना ऐसे भी त अकेले बघारा में सुतै छथिन है ना त रात के आ जाथिन हम त अकेले रहै छन आ रात के आ जाथिन। केवाड़ी नहीं लॉक करबै अंदर से। नहीं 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 ढक ढक त हम खोल देबै हाँ, ना। भीड़ ठीक के बा। ना रहब। हाँ जाथिन ना नहीं त बेटा के कहि देते त हिनकर बेटा चलै छी। हमरा हमरा दूल्हा के फोन क के कहि देते। नहीं तो हमर बेटा एक नंबर के मरखा आदमी है। हाँ हाँ जाथिन जाथिन बुझली? देखी त केना चलै छी हम। हाँ ठीक छै बाबूजी जाथिन। Bye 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 tata see you. See you tomorrow see you. जाथिन जाथिन बाबूजी जाथिन। चलै छी हम चलै छी। बाप रे बाप बुझो स्पॉट पर हमार पुतोह पकड़ लेलकै कहीं हमरा बेटा के नहीं कहि दे। अरे जल्दी जल्दी जो है ना बालू खाली कीजिए क्योंकि हमको जो है ना हटिया भी जाना है। आज हमारे घर वाली जो है ना बोली थी माछ खाएंगे माछ खाएंगे, इसीलिए हटिया से जो है ना माछ लाएंगे। इसके बाद आ बारू फेंकत रहू बारू के फेंकत रहू आगे बाबू की करे आगे मालूम या आय सब दोलापुर वाली के घर है ढील तक तक के करे ओकरा भर पाँच के पजियै नहीं या। अरे भाई की बात रहल हां छै? सही कहै छी हम अहाँके सही कहै छी। अपना माइक से जे कहलिया आ मौगी गाल नहीं लागत है मौगी कहले चलू कनी हटिया दुनू गोरा जाइ छी आ देखले त बाप रे बा ई बुढ़वा के कचरा त कचरा बेटा ये से बुढ़वा से नहीं पुरक नहीं गेलै ये पागल भ गेली बुढ़ बगलैस करी बुढ़बा की कहतै से बुझलियै की कहतै चलू जे चुप बाबू केहन है। आय चलू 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 देखा दै छै बुढ़वा के हम। एक नंबर बुढ़वा पागल भ गेली सदै एली ज्यादा बुझाइ बेटा के कहि देतन त बेटा ओते लड़ाई कर डरै किया छी का? आँय हम बेटा पुतोह से नहीं डराइ छी का। बाबूजी हिनकर बेटा बड खराब छथिन देखै छी पूरा गांव में हल्ला करता ओते में हमरा घरो वाला के फोन क के कहि देतै तेहन एकर बेटा है से आधा कपारे हिनकर त पागले छै। अहाँ चिंता नहीं करू ओहि के लेल चिंता नहीं करू। नहीं नहीं बाबूजी चिंता नहीं करू चिंता नहीं करू की करै छै? बाप रे लिपस्टिक सब लगेने छै। की करै छै की करै छै? आँय मौगी भ गेल। हां मौगी। रे मौगी हम किया हो? आँय की करै छै? हम सिंघार पटार केना छी का? काम छोड़ के आबऽ पड़ल हमरा काम छोड़ के। हमर बाऊ मर गेल के मतलब कथी? हम समात नहीं त घूमू। आँय हम बाऊ के अरमान पूरा करै छी। अच्छा बाऊ के बाजबे नहीं करन त हम कहि देबो। कोन मुंह से बैसे नहीं जाय बेटा पूछत क्या गुने आ तै पर केना पड़ी गई माय। आइ हो आइ के छै ये के छै अहाँ? आइ एको रति लाज शरम नहीं कथि के लाज शरम होइ छै? कथि करै छलै हम हिनका? अबे त हमरा बाबू सने अहाँ ढील के लहरबै छलियै यार। ढील हेराइए लेलियै त की भ गेलै? कते दुनू प्राणी के सोच गिरल यै। अबे मर्दावा सने ढील हेरबै। हां आइ त मर्दावा मर्दावा कत अरे हम हेरबै रे हम हेरबै बाबू। हम वैसे हेरै बाबू हम सबके जैसे ना जे जेहन रहै छै तेहने बाजै छै। धिया पुता के लोग। अरे पेप्सी पिए बहिना ये सजनिया कोका कोला पिए बहिना। अरे पेप्सी पिए बहिना ये सजनिया कोका कोला पिए बहिना कि चलू न हटिया पर यहाँ के कनिया छोला खुए बहिना। ये सब छोला खिया छोला खिया हो कम से कम आब सुधर जा बाबू कहि देलियो कहि देलियो सुधर जा। के सुधरू? सुनथिन ना सुनथिन हमरा तू सिखेबे रे हमरा जन्म हमरा तू सिखेबे। आइ हो त तोहर बाबू हो बाबूजी बाबू तू बाबूजी के सियान है लुधियाना रहै है। ए बात सुनथिन हिनके जमीन जथा में है ना बेटा पुतौ। हां हां निकाल देथिन घर से ऐसे आई आइ निकाल। हमरा के निकाल दे हमरा के निकाल दे निकाल दे छोड़बे ना भगल छियै ना फोन क के कहै छै अहाँ के सिया के सिया के कहै छी निकाल के हमरा बाबू संगे टक्का ले टक्का। हां आइ के बाद तू से हमरा खेला पीला नहीं दिहा। यह बेचारी हमर भंसा बना देतै आ एकरे नाव से जमीन ली। बुझिया बाबूजी के गर्दन बुझिया की बात है ये? सुनी त की की बुझिया लिख देथिन हमरा। हां कते लिख हाथ तोड़ देबो खुला हमरा आई बेचारी से त ओकरा हम लिख देबै। हुनका से नीक खाना देब हम अहाँके दालि भात पापड़ तरुआ ऊपर से मीठ मीठ मछली सब। अहीं सन मौगी के 76 मौगी को है 76 76 ने 76 ने हम सतभतरी छी सतभतरी। कोन की मुँह कहले से भैया? बोलै, कोन मुँह से की कहले? हाय, की कहले हाय, भैया? की कहले मर्दबा? की ओना कहले? नहीं, ओना नहीं, गीत याद आबि ए गेल। डार्लिंग सुनो ना, जमीन मेरे नाम पे लिख दो तभी सबको तो चुटकी में उड़ा देगा। चुटकी में क्या मुँह से चुटकी में ये ओकरा सबके बजे दियौ ना। सब नहीं त उएह बात पर हमरा जे है यहाँ कहलियै सतबतरी छी हम। हाँ। तऽ हमरा इने गाना याद आबि गेल। गाय थी ना तो गे सालो नहीं लगलो भोला गेल गे सतभतरी सनम। अच्छा। अरे वादा कसम सब भोला गेल गे सतभतरी सनम। अरे वादा कसम सब भोला गेल गे सतभतरी। आय हो तोरा 55 वर्ष के उम्र में तोरा जे जवानी चढ़ल हा, जवानी चढ़ल हा। अरे धाई में छै उम्र की हैं? अरे भले उम्र है चचरी पर जाके लेकिन मन अखनो कचरी खा के करे। कोई बात नहीं, सबटा तोरा निकालबा। हाँ ये, ये सुन कौन बुढ़बा हमरा बुझाइए मौगी सने फंस गेल है। बढ़िया से फंस गेलिया त कुछो ने कुछो उपाय लगबऽ पड़तै, नहीं तो बुढ़बा पूरा जमीन लिख देतै त अपना सब रोड पर आबि जेबै। एना करू ना, एना करू, आइ हटिया छै ने, बुढ़बा के केनाहियो के पोहला के लऽ चलै छी अंगना आ कहबै मछली आनबै मछली खिएबो। हां तब ई घर न चले घर पर लऽ जेबै पानि के कुटबै बढ़िया बढ़िया से। चल प्यार से बात कर, प्यार से। ये बाप रे, ये ये हमर बाबू के छोड़ बाबू। आ घमौरी फोड़ै हौ। आ आओ तोहर पुतहुआ फोड़ि देता घमौरी। ये ये घमौरी फोड़ि दियौ त फोड़ि दियौ त हम फोड़ि बाबू के घमौरी। नहीं नहीं ओकरा नहीं फोड़ फोड़ दिए पकड़ ये तोरा बाबू बुते नहीं घम पकड़ पकड़। एकटा बिटू कर लेला। अच्छा, छोड़। एकटा बिटू कर लेला। बाबू एम्हर हंसी तऽ मस्करी भऽ जाय। एम्हर सुन ना बाबू, कहलियै कि आइ हटिया छै, जाइ छियै 2 किलो मछली आनबै, रोहु मछली बुझलऽ। रहु मछली हम चाहै छियै बाबू हाँ। मछली खा कऽ आ ओकरा घर में तऽ कोइ छेबो नहि छै, तू ओकरा दूरी पर आबि के सुति रहिह। हम मछली खेबै रहु आ संगे रहतै हमर बहू। हाँ हाँ कोई बात नहीं, संगे रहतै। जल्दी आना, मैं गेट खोल के रखूंगी, ठीक ना? ठीक है। हाँ हाँ सी you. Gate कैला हे। I love you. I love you. हाय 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 पूरा फाटा के खोल के रह पूरा। ये मुरे पसारे धरू ना। चल ये चल ये धरा हमर चलो डार्लिंग है। बाबू। चलती हूँ मैं। हाय चलती हूँ, चलता चल अरे चल जाती हूँ मैं, कहियो ना जल्दी है क्या? जाती जल्दी हूँ है मैं। क्या? क्यों जा रहे हो डार्लिंग? अभी रुक जाओ ना आधे घंटा। जा जा हाँ, मोरे सब भरी पूरा से जल्दी आना। चल चल सब चीज में चल तू गड़बड़ा देली।